देखो खो ना खो अरे आ खो ना ले ना भाज खत्म हो गेल आ ई ढुकल है घर में निकल निकल गई आगे जब जानै छै 15 दिन के फाट लागल छै 15 दिन ठूसला तोरा हम देबौ 15 दिन ऊ देतौ तऽ भाज जहने खत्म भेलौ काल तऽ आइ भोरे भोरे उठ के चलि जाय के चाहिए ने ओकरा लग ओकरा में खैते ने तू हम एतऽ की जान करऽ गेलियै, चाही हमर पाली पुरि गेल छै ओकरा मे जेबै हमर पाली खत्म छौ 15 दिन तो तोरा हम ठुसा देलियो दिने राते बुझले आब ओकर पाली छौ ओकरा में जो ठुसा बुझले ऐसे ओकरा मे छै हमर पाली हाँ एतबा ध्यान नहीं रहै छौ गे आई दुहारी ओइ दुहारी खाइत खाइत जीवन जाइ छौ आ ई नहीं पता छौ तोरा ई नहीं पता छौ कि ककरा दुहारी जाइ ककरा नहीं छै। ठुसै छियै हम जाइ छै ओकरे हैं? लग। जो अच्छा यानी कि अखनियो 2 दिन अहाँ के खिबै के बाकी ये हाँ, अब दू हमरा दिन दिन। खेलै छी ओ 15 दिन के पाली छै 15 दिन हम खुआइलियै ये हम्म बस भऽ गेलै काल्हे पुर गेलै 15 दिन आब अच्छा। खुआइयौ अहाँ हम किया खुएबी ओ जते जते पारी लागल छै तते हाँ खुएबो। खीसा लिया ला तऽ लोग आगा आगा रहै छै धान जे पिटाइत रहै छै तऽ बटाइ छै नहि चल जाइ छी खरियान में पहिने बोरा लेके आ किया ने जायब हाँ। कोनो दोसर के हिस्सा ले ले जाइ छी ना अपन हिस्सा ले ले खुआ जाइ वाला देह में अर्धन धलै छै पेट में कछबी धलै छै तकरे भातार के कमैया में आग लग जाइ छै उसरी नहीं भऽ जाइ छै दूधी जम जाइ छै चूल्ही में हाँ हाँ? मार की अइतै ए देखै नहि छै देखै छै जे मार भात खाइ छियै छछायल छियै मार भात खाइ छी छछायल छियै खोआ चोरा चोरा खाइ छियै सुखायल जाइ छै खोआ चोरा चोरा खाइ छियै सुखायल जाइ किया छै ने कहै छी जे आगू भका एलियै तऽ तर पेस ये जो ना बुढ़िया के गेलै गेलै जे हमी गदिया कहै छै 2 दिन के छेबे 2 दिन के 15 दिन के काल्हे पुर गेलौ दोसर के काल्हे पुर गेलौ जे हम केहन खाइ ले देबो नहि देबी तऽ तों बुझी हमर तऽ पुर गेल छौ तू बार परुआ के नानी छै हम ई बड़ सब गानै छलै, हम गानबो नहि केलियै। दू दिन हाँ खाय जानै छही बुढ़िया गाना नहि जानै छही हाँ आ कि ओकरा धन लगाबै छही 2 दिन हमरा में ठूस के जेबै तऽ ओकरा 2 दिन के सीधा बचतै गे धन तऽ तोहर हाँ? लगेलकौ पंच लगा देने रहे ने तोरा धन में आग लगा देलकौ पूरा गांव के चूल्हा के आग ला के उसरी डी लगा देलकौ तोरे उसरी डी लगा देलकौ हाँ तऽ हमरा धन लगलकै ने हमरा धन ने लगलकै कह रहल छियौ ने पाली खत्म भए गेल छै जो उम्हर ठूस कऽ ए। घंटा कऽ के एखनी हम ठूस देबौ तोरा कहि दे एकरे लग तैयार छै ओने ओने ओकरे पाली में ओ छै ओकरे पाली में छै ओकरे पाली में छै ए, ध्यान राख तू हमरा पाली में एम्हर से उम्हरे रही। जोन ने एम्हर हमरा से उम्हरे हिस्सा रही, में नहीं चल घुसा कोने बुझली। तोरे खातिर बुढ़िया में कह रहल छियौ ने कह रहल छियौ उम्हर जाएगा जब हम हमरा हिस्सा में ठूसल भऽ गेलौ तऽ एम्हर कथी के अब हम 15 दिन बाद जे बुढ़िया में जो 15 दिन बाद ओ, 2 दिन बाद निकल अइहे ने निकल हम से 2 दिन बाद अइहे ने 15 दिन बाद अब हमर दुहारी के दरवाजा खुलतौ तोरा ला आ हमरा चूल्ही में तोहर रोटी सेकतौ बुझले अखन ये 2 दिन बाकी छै बुढ़िया अगर ने टसकली ने तब तोड़ खाई है। बाबा भुखले मरि जाबा मर चाहे जी हमरा कोनो पाप नहीं चढ़तै कियाकि 15 दिन ठुसा देने छियै पाप तकरा चढ़तै धोचिया के कहै जे छै 2 दिन कमिए छौ पाप तऽ ओहि धोची के चढ़तै जे तोरी गदिया लेलकै हन अखन 15 दिन में 13 दिन गिनाइ होइ छै तोरे पाली छै हां ए ठुसाइए दो भगला के ना ओन जो ने गे केकरा दिन के उठ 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 या जो जता जाके छू जो हमर हिस्सा आइ तऽ जाइ छी नीक जगह सेवई के खीर करबै पूरी करबै आलू दम कोबी के पाली तरकारी नहीं छौ हमरा हिस्सा में नहीं अक्का नहीं जो ओहि धोचिया लगे ओहो सुन ना हम भाज जब पूरा भऽ गेल छै तऽ हमरा दुहारी के गेट बंद छै कमिए छै के कहै छौ कमी छौ गे फेर अखन से एम्हर अइले तऽ 4 घंटा में पैर हाथ तोड़ देबो ओने पुरि गेल एहन नहीं कि जकरा भाज में खाना नहीं मिले छै ओकरा तेल सुनू रखे तेल नहीं सीधा मिले सिटी लाइन धक्का निकल जो कोनो मांग के खेमे त हमरे से के जो ना जता जाए के छू जो आय तोहर पाली पुर गेलो ना हाँ, तोरा पुरले हिसाब से छी। पुरल छौ। पुरले छी। हमरा हिसाब से हाँ। बकिए छेले कोई बात नहीं तोरा हम खाइ ले देबो ठीक ना पचकठवा में हंसुआ लऽ के चल जो धान कटिया हम भात दालि सब्जी लऽ के आबै छी हमर वाला पाली छै जे खटिया पर हिलोरा पर हिलैत रहै छै हे आ दालि भात तरुआ मिलैत रहै छै जो खाती है तो चटी है हाँ खेते जो खाती है तो चटी है जो गे की करबै करबै ने तऽ जो जो वहाँ लिखल भए गेलौ, फटै छौ गे धछिया रहै छौ रहै छौ जुआला छुट्टो लागै छौ सब चीज ला ओहिना फटैत रहतौ आ जाइ छियै टोला पर बहुत दिन भऽ गेलै गेला कहै जाइ हइ जे नहि की कहै छै अबै छी तऽ हे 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 फेर अयबै। कथी भेलन एना किया तकै छथिन नहि हमरा कहियो देखने छथिन बम्बई गेल छलियै के हम हाँ नहि काका घरे पर छलियै घरे पर छलियै हाँ गोर लागै छियन हट गोर लगै छियनि, गोर लगै छियनि। है बुढ़बा दुश्मनो के दुश्मन अथी कऽ देतै, केना फटका ए तो त तू ओहिना दुश्मन हमर छ, हैं? की कऽ देलियनि हिनका? गोर लागि कऽ की चाहै छह जे पाइ हम गतरि जइयै? दुश्मन छियनि हिनकर, खेत लिखा लेलियनि हँ जे हिनकर दुश्मन भऽ गेलियनि हँ। एहन बात बजै छथिन। पाइ लेने छियनि तऽ दऽ देबनि ने कि बुढ़ा कऽ खा जेबनि? कहिया देबह, कहिया देबह? जेबन तो 10 दिन में पैसा देबन। हमरा घर में अभी अपने बहुते काम छले हन, ताहि अच्छा, दुआरे, हाँ, नहि सबटा काज घोप घोप केने जा आ बुढ़वा के पाइ दे कह तऽ घर में घुसि जा। ए दरवाजा पर जाइ छियह तऽ चौकी तर में नुका रहै छ आ कहै छहक जे नहि छै घर में। ए पाइ तो हमरा दऽ दऽ, अखन दऽ। अखन कतऽ से दियै? डमरी छीन लेथिन तऽ पैसा लऽ कऽ दऽ दियनि। जबरदस्ती ए, बात नहि बाजल जे करू। हुआ, चोर नहि छी, ए, जबरदस्ती कऽ नहि घुसि छला, जाइ छियै, आ नहि आँय? छला, आ मंगलसूत्र उधारि कऽ दऽ। किया तऽ मंगलसूत्र उधारि कऽ दऽ। किया तऽ मंगलसूत्र ए? उतारि कऽ? नहि, लाई मंगलसूत्र घड़ी में- उतार कऽ ए? दियनि। लाई घड़ी, वही घड़ी में लेने छी तऽ दऽ देब। आ जबरदस्ती करब तऽ उल्टे ठोटी पर कऽ तोड़ि देब। कथी छियै, आँय? हमरा ठोटी पकड़ि कऽ हँ, किया तोड़ि नहि तोड़ि देबा? देब? 2000 रुपैआ के 4000 ब्याज लगा के देबा। नहि देबा। अरे नहि छै देबा तोरा हम। अहूँ के नहि देब, छोड़ देब उल्टे। कहि देलियै। बुढ़ौरा कहाँ के सुनऽ। एहिठाम देखलक आ तऽ का- लड़ै लए एलै एहिठिन। हे तऽ तू जे नुकायल फिरबा, बेटा चोरायल कहलखिन- फिरबा, बेटा तऽ की करबा? कहलखिन, हमरा घरे गेले रहे, बेटा के कहबे केली जे दऽ देब लऽ कऽ, तऽ ई बुढ़वा एलै छुपैक कऽ हमरा लग में लड़ै लए बैठ कऽ। काल्हि बुढ़ौरा तक कहाँ पाइ के दऽ दऽ, नहि तऽ हम चमड़ी ततारि देलक तोरा। तोरा से सहला हाँ। बुढ़ौरा, वएह लाठी छीन कऽ उल्टे चूर देबो बढ़िया। काकी, कहाँ गेल छलियै? खेत गेल छलियै बौआ, बुझली? हाँ। 2-3 साँझसँ नहि खेने छियै, भूख लगल रहै ने, बगहा लगै छलै हाथमे, नहि काटऽ सकलियै धान, चलि एलियै घर जाइ। तऽ कहने छी कथी लए? गौआँ लगा देने रहै ने, 15 दिन ओकरामे, 15 दिन एकरामे। ओ कहै छै 2 दिन बाकिए छै। ओ जाइ छियै, ओ गरगोटिया दै छै, धकलै छै। ओना जाइ छियै ओकरा तऽ ओ धकलै छै। ओ कहलकै छोटकी जो धान काटि आगे तब कहिया। धान काटि नहि सकै छै, खेतमे बगहा लगैए, चलि छै घर। बताही, एकटा माय बाप जे है 4टा बाल बच्चा के पालि पोसि के पढ़ा लिखा के जवान कऽ दे, शादी बियाह कऽ दे, लेकिन 4टा जे धिया पुता एगो माय बाप के नहि राखि पबै, तेहन जमाना तेहन समय चलि एलै। केना आँय? रहबै? ओकरा कोई कहे वाला नहीं है, कोई कहे नहीं है। कोई आँय? नहि कहै छै। बताही, सुन न, तू चल हमरा घरे, हमरे घर खाली है। तब आओर मारतै, कहतै लोग घरे घरे चाटना बुरै छै। तऽ ओकरा पता चलतै तब ने। ऐसा बात बेटा के कैला ने कहै छी फोन कऽ के? कहै छियै बाहरमे टेंशन भए जेतै घरमे। देखिए, एते सोचबी तब तऽ भऽ गेलै। ई सब सबटा बात कही बेटा के, जेना एना दुनू मौगी करे, दुनू के कही फोन कऽ के, आ नहि तऽ हम फोन कऽ के कहियौ। बेटा सबके टेंशन भए जेतै, नहि कहियै, बाहरमे कमबै लए गेल छै। हँ तऽ बढ़िआँ लगै है, सब दिन मारि खो आ गंजन सुनैत रह, पारा पारी करैत रहो, एक बेर उ खेतौ, एक बेर उ खिएतौ। ओ कहै छै नहि पुरलो पाली, ओ कहै छै पुरि गेलो पाली। अच्छा ठीक है, तू जो, तू घर जो। अगर नहीं खाला देतो ना तो हम जाके गांव में सबके हम कह देब, मुखिया सरपंच के वार्ड नंबर सबके कहबै। जो। कहिए। हम सबके कहबै, नहीं होतौ तऽ नहि कहै पंचायत छियै। बैठेबै, बाइसी उतारि देबै। तू जो, जो, कान नहीं। कते नीक छलै। इधर के सब काम तऽ कइए देलियै हँ। ते बुढ़वा के जबरदस्ती। यौ बौआ, अहीं हाँ, चाची, खोजै की छली भेल? हम। यौ, की होतै? हाँ। ई टुन्नी बुढ़वा नहि है? घंटी बुढ़वा, हाँ, घंटी घंटी बुढ़वा, बुढ़वा, हाँ। नामो बिसरि जाइ छियै। की कहै छी की भेल बुढ़ौरा के? यौ बौआ, 500 रुपैआ लेने छलियै एके महीना पहिले, बुझलियै? अच्छा। आ से नहि भेलै हन देल। देखै छियै घरमे दिक्कत छै। ओ तऽ आ सबके अभी छै। बौआके से फॉर्म भर ला देलियै पैसा। एम्हर देखै छियै एकटा बीमार भऽ गेलै, तऽ की करियै? घरके सम्हारबै ने, पबनी तिहार से भऽ गेलै बीचमे, से सब करबै कि एकरे बुढ़बेके पाइ लऽ कऽ देबै? कहलियै जे होइ छै तऽ तऽ दऽ पाँचो देबै सौ लऽ कऽ। रुपया नहि जुड़ल कि दऽ सकै छियै? अरे लेलियै केना एक कऽ? महीना भऽ गेलै तऽ दऽ देबाक चाही ने। देखियौ तऽ अहूँ जे एहन बात बजै छी, चपरोसल जवाब बजै छै, गाँव समाजमे रहि कऽ तऽ दऽ देबै तऽ अहाँके नहि रहत, अहाँ लऽ कऽ दऽ देबै, एहन बात कहै छियै? ककरो उधारियो पुधारी कऽ के दै है नहि लोक। केना कऽ तऽ हेतै? तऽ कहलियै हन तऽ जे 10 दिनमे लऽ कऽ दऽ देबै, धान तान होइ छै तऽ बेच कऽ दऽ हँ देबै तऽ पैसा। हमरा की कहला चाहै छी से बाजू। अहाँके इएह कहै छी, गाँव समाजमे रहै छी तऽ अहाँ उचित फैसला अहाँ करै छियै, से कहू ने पहिले। उचित फैसला मतलब उधारी पुधारी ला देना, हाथ पैंचा देना, तऽ दऽ नहि सकै छी ओकरा? तऽ देबै नहि, हम की कहै छै बुरा लेबै? अहाँके तऽ उल्टे फेज बुझाइया। हमरा तऽ बुझाइ बुझलियै? हमरे से मांगऽ बुझाइ। हमरे से मांगब अहाँ सब। घोर कलयुग चलि एलै, घोर कलयुग। ई सब बुझाइ नैहरा मे एनाहिते करैत हेतौ अपना माय बाप के। कहाँ गेलियै? के छी? बाहर निकलू ने। कहली कि अहाँ सबके कोती लाज शरम नहीं होई है? आँय? मुँह सम्हार के बात करू, कथी बजै छी? ससुर तऽ बेचारा चलि गेलै एकटा साउस है, कम से कम ओकरो तऽ कम से कम बढ़िया तरीका से सेवा सत्कार करियौ। अहाँ कहऽ की चाहै छियै, सीधे सीधे बाजू। कहे हम ई ले चाहै छी कि एकटा बुढ़िया के फटवारा लगा देने छी, 15 दिन उ खिबै, 15 दिन अहाँ खिबै छियै, आ ओहो सही जगह से खाना नहि दै छियै। बुढ़िया कानै छलै, खीजै छलै, धान काटे लए गेलै, बुढ़िया के धान नहि काटल होय, देह में ताकत रहतै तब ने धान अच्छा, ई कटतै। अहाँ कहू जे अखन जे जे सम्पत्ति छलै ताहिमे तऽ दुनू हिस्सा लै छै, हमहूँ लै छियै ओहो लै छै, खायमे ओ किया नहि देतै? जब 15 दिनके बटवा अथी फटवारा लागल छै ताहिमे ओ 13 दिन खिएलकै, 2 दिन बाकिए छै, आ जबरदस्ती ठोठ पकड़ि कऽ बुढ़ियाके हमरामे कऽ दऽ देलकै, तऽ हम किया बैठा कऽ खिएबै? अच्छा, आँय? आइ माय बाप बूढ़ भऽ जाइ है तऽ ओकरा लोग फटवारा लगा दै है, आ जहिया जे माय बाप बच्चा के पैदा करे तहियो तऽ फटवारा लगैते ने माय बाप। तऽ आब आँय? हेतै तऽ ई बात अहाँ हमरा समझाबै लए एलियै हन तऽ ओकरा ने समझाइयौ ग। कतऽ गेल उ, कतऽ गेल? हम की जाना गेलियै कतऽ गेल, हमरा कोनो कहि कऽ धोथिया जाइए, एक सए गार हमरो देलक हन आओर बुढ़ियोके दशा केलकै, तऽ हम सब दिन कथी करियै? आँय, बेर बेर बुढ़िया के अथी लऽ लै छै, सब चीज हथरल भऽ जाइ छै तऽ कहतै टाइम पुरि गेलौ, टाइम पुरि गेलौ, गाय बोले जीत जाइ छै। लेकिन ई सब अहाँ बहुत गलत करै छी, बुझली ने? माता पिता के अगर कलपेबै तऽ कहीं भऽ के नहि रहबै। हमरा नहि समझाबू, हम आँय? सब बात बुझै लोक जाय तीर्थ यात्रा करे, कहाँ कहाँ जाय स्नान करे, गंगा स्नान करे, आ गंगा घर में गंगा के सताबै छै, मारे पीटे छै, सब तऽ कुछ जाउ करै ने छै। अहाँ अपना माय आँय? के, अहाँ अपना माय के चरण धो धो कऽ पियौ। तऽ चरण धो के पिए नहि हाँ, छै तऽ तऽ की पियू जाउ। ओहन आइ तऽ छियै। हाँ, जाउ ने तऽ पियू गो ने, हमरा नहि समझायल करू। बड़ी चलै छथिन अबै छथिन दोसरके समझाबै लए, गंगा छियै तऽ जमुना छियै। ए सब तऽ एते बात बुझिते छै जे माय बाप गंगा जमुना होइ छै, तैयो माय बापके वृद्ध आश्रममे कऽ दऽ आबै छै, बारहन झाँटि कऽ टोला महलामे कऽ टहला दै छै, अनकारा बेरमे गाल फुटैत रहल लोक। देखै छियै जाकऽ। आ सुनू ने, अहाँके खोजै छली हम। हमरा? हँ। हमरा से कोन काज भऽ गेलै? कोन काज भऽ गेलै? काज रहै छै तहने ने लोकके लोक खोजै छै। से पहिले कहू, एगो बात कहू कहू। जे सासके जे मारै पीटै छियै से नीक काम करै छियै? आँय, काल्हि भने अहूँके भगवान बेटा देत आ अहाँके जे एना कऽ अहूँके पुतोह होत, आ एना कऽ जे मरत चूरत तऽ नीक लागत? नहीं देखा आँय? गेल छलखिन हँ कि हम अपना सास के चूरै छियै कि पूजै छियै कि ओकरा चुमान करै छियै कि आरती करै छियै, देखा गेल छलखिन हँ? अरे देखा बात गेल नहि छलखिन बुझै मतलब छ, की? बात नहि बुझै छ तऽ टप टप नहि बाजत, हम कहै छी। ओ, अहीं 15 बात दिन के बुझै फाट छी। सुनऽ पहिले, टप 15 टप दिन के करै छी। फाट लागल छी जे 15 दिन हम खुअबै बुढ़िया के आ 15 दिन उ खुअतै हमर दियादनी। हाँ। आँय? तऽ 15 दिन हमर पुर गेलै तऽ एके दिन हम फालतू खुआ सकै छियै, तकरा बाद तऽ ओकरा पाली में जेतै कि नहि जेतै? हाँ, जेतै, ओकरो पाली में आँय? जेतै, आ दुनू गोरा खिएतै पारी कऽ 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 हाँ। 15-15 दिन कऽ, लेकिन खिएबै जे तऽ हमर सास छियै सुनऽ सुनऽ, अहाँके, जेठ अपन लोग अहाँ देखै छियै। छी, अपन देखै छी, पहिने अपन देखै छी, तकरा बाद दोसर में ओ देखै छी, अपन दोसर के के देखै देखै छी, की देखलियै हन सास के हम ठोठी पकड़ पकड़ के मारै छियै अहीं सब जकाँ? अपन ना? की कोइ ताली लगबै छियै, देखै एक छियै, सजमनि ला तऽ पैर तोड़ देलियै ओ अहाँ। पैर तोड़ देलियै, पैर तोड़ देलियै अहाँ तोड़ै सास के, छियै। अहाँ हमरा जेना सिखायब? ठोठी दबै अहाँ जाइ छियै, अहाँके तेना ठोठी कान जाइ मे? छियै। अहाँके चला कान ओना मे? अहाँके रहितन। नहि कहै सासु छी। के गाड़ी घाटा, पुतहुआ गाड़ी उ घंटी जाइ है, ओ। जखन मसाला हाँ पिसाइ तऽ छै, गलती सब करबै बुझाइ छै, तऽ, तेहन होइ छै, गलती बुझलियै? करबै तऽ, है, अपना गलती घरमे होइ जाके, छै। अपना घरमे जाके हम नहि की कहै छी। देखबै से कह ना पहिले, हम की देखबै? ससुर के कोढ़ी फूटल हो जखन खाता ए, तकरो तोरा बियाह नहि ससुर होइ के छौ। फूटल रहत, हमरा बीच में नहि बाजियै, नहि तऽ भरि हाथ धरबो चीर देबो। कौन ना? यौ मंगल। की भैया, की हाल है? हाल चाल तऽ बड़ा नीक छै, बुझली ने? कहलियै हाँ। कि गांव घर में जे ई सब भऽ रहल है, ठीक भऽ रहल है? ई सब एकदम नीक बात नहि छियै। आँय? एकदम नीक बात नहि छियै। ओ बुढ़िया के देखियौ तऽ, ओ ललिया ओ शनिचरी दुनू पुतोहु मिल के तेत मारि मारै है, आ दुनू मारे पीटे है, खाना पीना नहि दै है। रो क्या दिना मुखियो जी के जाके कहलियै, टोलो के लोग सब नीक काम कोइ करे तब ने आबै छै, की कहै छै, मलहम पॉलिश लगा दै छै आ चलि जाइ छै, ओकर पुतोहु के मन बढ़ि गेल छै। उहे ने कहै छियै। आँय, आ देखा, आइ उ करे है, काल्हि तोहर कनिया करता, काल्हि हमर कनिया करता, समाज में सबके घर में पुतोहु छै। उहे ने। अगर एकरा ठीक से ठेकाना नहि लगेबी, ठिकान नहि लगेबी तऽ काल्हि सब घर बिगड़ि जेतौ। ई देखले देखते सिखले सब सीखते। हाँ, ओना नहि से होता। बात बुझी। अपने सबके कोनो कड़ा एक्शन ले पड़ता, बुझलह? चल, अपने सब पूरा टोल के लोग के झोड़ि के एक दिना बैठ ओकरा दरवाजा पर। हाँ, आ बढ़िया से दुनू, आ नहि होते तो ओकरा दुनू बेटा के फोन कऽ के बाहर से बजेबै। हाँ, बोलबऽ तब पड़तै कहबै तऽ कि बता बंगा। की करबी नहि करबी, तबे हेतौ ठीक, नहि तऽ ओना नहि हेतौ, नहि टेरतौ ई। हाँ, तऽ गाँव में तूहू सबके कहि दह, हमहूँ जाइ छै सबके कहि दे। ठीक छै, हमहूँ जाके कहै छी। राम वाली के ई औकात, हमरा से लड़ब? नटिनिया छियौ, मर्दबा के मुंह में हगे तऽ हमरा देरे नहीं लगै छै, आ तू मौगी छै तऽ की तोरा छोड़ देबौ? आँ? कथी भेल? एना नहि छोड़ देबौ। केकरा से की भऽ गेल जे हल्ला करै छी? आँय? ई बुढ़िया मौगी के फाँट के चक्कर में भर गांव के लोग अब चैन चैन के नहीं जाइ छै। अखनी उ मौगी चुंगलहिया हमरा कहैया कि जे देखियौ ने जे एना एना अहाँके सास कहैत रहल जे मतलब एते उकटा पुरानी हमरा से केलक, तऽ हम ओकरा भतार के मुँह में हटि देलियै ने। नीक जकाँ छोड़ऽ वाला छियै हम? ई ई बुढ़िया ने 16 झगड़ी भऽ गेलै। ओहिसँ पहिले तऽ हमरा ओ छौड़ा मंगला आयल रहै कहै लए, आ हमरा कहै छै कि थूक दऽ कऽ जाइ छियै, ई कऽ कऽ जाइ छियै, उ कऽ कऽ जाइ छियै। देखियौ। तेहन तेहन बात छोड़ा कहि कऽ गेल हन। बाप रे बाप गे, हमहूँ टोकना गाँव चढ़लै पता नहि आ कऽ न्योत छोड़ली। पड़ऽ लगलै भर गाँव। ई बुढ़िया के एहन किछु कर जे ई फाँट सब दिन ला खत्मे भऽ जाय। सुनू ने, या बदही अहाँ तऽ हमरे से रहै छी दिन राति लड़ैमे लागल। अहाँके एक सए दिन कहै छी जे दुनू गोतनीमे मिलानसँ रहबै ने तऽ ई बुढ़िया की ई टोला टपराके कोनो सैया डाही बेटवा डाही आ कोनो टाटीवला फौतीवला किछु नहि उखाड़ि वएह पयतै। करही पर ठीके कहै छै मौगिया। तो झगड़ा लड़ाइ अपनामे कऽ लै छी आ माथ तोरो पिराइत होतौ हमरो। आइ बुढ़िया हेडेक बनल छौ। चल दुनू दुनू दियादिनी एक भऽ जाइ छी तब एकरा मसाज कर। अहाँके तऽ हम पहिलिए कहलियै। आब देखियौ जे मछलीमे हरदी केना केना लगै छै आ फ्राइ केना केना होइ छै से। चल गाँव घरके संस्कारहीन करै है खाली एते जबरदस्ती। किया भन भनाइ जा रहल छियै? अरे भन भनाइ तऽ नहि जाइ छियै, बुझलखिन? की भेल? देखथुन, गाँव घरमे ई सब रहै छथिन, उचित फैसला नहि करै छथिन, बुझलखिन? ई ललिया जे छै से ई आ शनिचरी दुनू मिल कऽ बुढ़ियाके जे मारै पीटै छै, गंजन करै छै, से नीक लागै छै। अखने बुढ़िया मरि जेतै तऽ दूध भात जेतै चढ़बै लए। आँय, कहै छै जिन्दामे गुहा भाता आ मुइलामे दूधा भाता, तऽ नीक लागतै? नीक से केना कहू होता? तऽ। बेटा सब दुनू बाहर छै, कोई फोन नहि करै छै जे एना माँ के दशा कर रहल छै से? कोइ ने बुढ़ियाके किछु नहि करै छै आ एकरा दुनूके जे मन फुरै छै से बुढ़ियाके पकड़ि पकड़ि कऽ चूरै छै। 15 दिन ओकरा पारीमे छै आ 15 दिन ओकरा पारीमे छै, तऽ दुनू अपन बुढ़िया एते खाइत हेतै सएह ने? सएह बुढ़िया हेतै, कथी करै? आँय, की करतै? देखथुन, आइ काल्हिके युग एहन छै जे 4टा बाल बच्चाके माय बाप पोसि लै छै, लेकिन माय बापके जे ओ एकटा माय बाप रहै छै 4टा बाल बच्चाके तऽ ओ पहाड़ भऽ जाइ छै। ई सब समाजमे रहि कऽ की करै छथिन? फैसला करथुन, संस्कारहीन हेतै। आइ हिनको मारतनि पीटतनि, ओकरे देखलासँ ओकरो मारतै, हमरो मारत, सबके मारतै, बुझलखिन? हँ, सही बात। चलू, जाइ छी, कनि हमरा काम छै, खेतमे जन छै, बुझलखिन? आ तऽ ठीक छै, जाइ जाउ छी देखियौ। वहाँ। ठीक छै, फैसला हम कऽ देबै। धान नहि, केना मानतै? कहबै तऽ मानबे करतै के रे, ओहो सब तऽ मनुखे छै। कनिया। हँ काका। आ ओ कतऽ छ? के? छोटकी। माथा दुखाइ छै, सुतल छी, कहतौ ने। नहि नहि, कनि ओकरो उठाबऽ ने। छोटकी। हँ। ये काका आयल छथिन, घंटी काका किछु कहै छथिन। कनि हमर बाहर आबऽ, बाहर आबऽ। की भेलै? देख, एकटा बात कहऽ एलियै हँ, तमसेबऽ नहि ने? कहथिन ने, जे बजैके छनि से बजथिन ने। दुनू आदमीके घरवला बाहर काज करै छै, चिकन कमाइ छै, पूरा गाममे नाम छै। हँ, आ कि फलमाके बेटा जे छै से चिकन कमाइ छै आ एतै तऽ ई घर की पक्काके घर सेहो बनेतै। आ बुढ़ियाके जे छै फाँट लगा देने छ, 15 दिन तोरामे, 15 दिन ओना। तऽ फाँट नहि माय तऽ एहि बापके फाँट। गाँवमे हँ 75% कि 99% ऐसन माय छी आ बाप छी जकरा फाँट लागल छी। तऽ ई हमरा गुरु मंत्र देबऽ एला ने, बुद्धि सिखबै नहि नहि, छै। तो जे दशा करै छह दुनू आदमी मिल कऽ ऐं? ये केकरा अरे- दूरा पर माय नी फाट में या फाट में रहैया अखनी जियैया कि बाप नी रहैया फाट में कोनो मोच वाला नहि हमरा नहि, तऽ लगाबता दोसर के कि ओकरा देखा मोच देखी पर तो हेग दुनू नी दिए। आदमी करबा सुनथिन ना। ऐं? ई दोसर के की पंचायत अरे मरतै तऽ सबटा दोसर संपत्ति के तोरे की दुनू समझाबै आदमी के हेतन आ तकरा तू सब एना दशा करै छह। अपना ला झाकथिन, हमरा सास ला नहि झाकथिन जे दशा करै छौ कि खाय ला दै छौ कि नहि दै छौ। ए तऽ हम बेटा के नामे नहि केने छियै, हमर बेटा पुतहु नहि एना करै छै। एगो पुतहु साँझ टिक पर होगै छै आ एगो साँझ मुँह में मुतै छै, से बड़ भार खामी। हाँ तऽ काका कह की चाहै छथिन, फरिया के कहतो। फरिया के इएह जे जे करै छहक ने से करनाइ बंद कऽ दहक। लोन तेल नहि बुझलह ने? लगाउ। हँ। की करै छी? फाट लगाना गलत काज छी? फाट फाट लगानाइ जे दुनू गलत दियादिनी नहि लगेने छै छी से गलत लेकिन छै। मारै पीटै छहक, बेइज्जती करै छहक हैं? आइ, तै देखै लए एलखिन हन? आँय? ई देखै लए एलखिन हन जे हम अपना सासुके मारलियै पिटलियै हन से दुनू? आँय? ऐ तऽ देखै हम लए नहि एलखिन? देखै छियै तऽ दुनिया नहि देखै छै, नहि, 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 समाज नहि देखै छै। आँय, चुप रहथिन। आँय? ये हिनकर हिनकर घरमे आस्था समाज हमर के सासु ठेकेदार मारल नहि छै। कहै छी, अपन ट्रैक्टर देख ए, जे पुतोह मारखा पर से दांत तोड़ देले छै। हाँ। दोसर के होइ छै पंचायती। अच्छा, कर। अच्छा। सीधा दक्षिण मुँह के रास्ता कहि दै धरे। छियै, सुधरि जा ए, दुनू आदमी। अउरी नहि हाँ। देखै हन। नहि तऽ जखन पूरा समाज बैसता रह अउरी तऽ देखै। झोटा पकड़ि पकड़ि कऽ ए, रगड़ता। मोछ उखाड़ि हाँ। लेबै तकर। तकर मोछ उखाड़ि मोछ लेबै। उखाड़ि लेब, हाँ। हाँ। दिन नजदीक आबि गेल छै। भागा रे तऽ। तोरा दुनू साँय के फोन करै छै, बजबै छियै एहिठाम ऐं? बजबै छियै हम, सबटा टेढ़ी निकालि दे, बुढ़िया के मारबह बुढ़िया के? हमरा से बुढ़िया हमरा के से मार। हमरा गु से पेट नहीं भरल, हमरा सायो के बजा लिया बोहक पोता। भागा ने तऽ मार बारन से हम गाँड फुला देबो, हम नहि कहै छी। बाप रे बाप, ई तऽ चुंगला बुढ़बा छी घंटी। आब तऽ ई भर गाँव आरो जे बचल होतै घर दुआर से सुनथिन ना दीदी, भरि गाँव लोकके हमरा डर थोड़ही छै। हमरा तऽ डर ई होइ छै कि जे कहीं हिनकर आ दियोरके गलतियोसँ कोइ फोन करि देतै तऽ मर्दाबा तऽ सुनिते फौरन गाड़ी धऽ लेतै। ए ओहिसँ पहिले ही हम सब खतम कऽ दै छी कि बुढ़िया आबै छै ने तऽ ओकरा एते मसाज करबै आ तकरा बाद ओकरा निकालिए दै छी, नहि रहतै बाँस ने बसतै बस। ठीके कहै छथिन दीदी। चल या बता। जे करथिन सब इहे करथिन। हेतै कि नहि खाय। चलि एलै महारानी? आ माय कतऽ गेल छलियै या? गाय तरमे बैठल छली। गाय थरमे एते नसीब नहि बनेने छी कि गाय खूर धऽ दैत अहाँके करेजा पर, अहाँ मरि जैती मुँह से खून उगिल के। आँय, एते नसीब नहि बनेने छियै? अच्छा। आ गाँवमे सबके जे कहै छियै कि हमर पुतोह दुनू बड़ दशा करैया, फाँट लगा देने यऽ। नहि कहै छियै कि दुनू पुतोह बड़ मानैया से। अच्छा, ओ सब ओ मानैया। सब छोड़ू छोड़ू छोड़ू, धान कटि गेलै? खेत गेलियै नहि काटऽ सकलियै, चलि एलियै। तऽ मोहतरमा अहाँ सीधे सीधे ई किया नहि कहै छियै जे हम तऽ खेत के पर गेबे नहि केलियै, हम तऽ रहियै भरि गाँव चुगली चुगली लारै पर जे हमर पुतोहु दुनू मारै छै, हमर पुतोहु दुनू पाट लगा कऽ खिबै छै हमरा के। आँय एते तोरा दशा होइ छौ बुढ़िया, कतहु जैते रेलवे लाइन पर सुत रहिते, जहर कीन के खा लेते, जतऽ मन हेतै डूबि जैते। धुर की जा करबे जी के। ये दीदी हमरो सबके टेंशन रहैया, 15 दिन हमरा भाँजमे, 15 दिन ओकरा भाँजमे, आ तोरो नतीजा होइ छौ बेलतर के मारल बबूर तर, बबूर तर के मारल बेलतर। ई ई बनमे नीक लगै छौ तोरा? हाँ? नीक लगै छौ ये ने? जेकरा नीक लगै छौ। दियौ ना। खाय लए चाहिए तोरा? खाय लए, खाय के बेर भेलौ ने तोरा? एकरा खाना दही, खाना दही महारानी के। मुँह धोइ खाना छियै सखुआ के दतमनि से कि बांसक दतमनि से? खाना दही ना, खाना। खाना खाना ला ना, खाना निकाल के ला ना, एकरा खाना दै छी। खाना तऽ तोरा एते देबा, बाप रे, दांत से तोरा तिलकोर के तरुआ टूटतौ कि नहीं टूटतौ बुढ़ियो से नहीं जान, से नहीं जान। ला, ले खाना तो तेरा ही ना देबो। हाँ पकड़ लगा ले, ले खो खो ना खो अरे आ खो ना ले ना, ले ना, ले ना, अरे अरे खाओ खाओ। नहि खेबै। हाँ हाँ, खाओ ना, खाओ ना, देखियो लियो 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 ना, लियो ना। हाँ ए हाँ नहीं ना लेते। हाँ अन्ना नहीं दे, जोर लगा के चाहिए। हाँ अन्ना नहीं लेते। लिया लिया लिया, खाओ ना, खो ना, खाओ ना, ले ले ले, खाओ खाओ खो खाओ खाओ खाओ। हाँ हाँ हाँ, देखियो देखियो देखियो, उठ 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 ना गे, उठ उठ ले, ई धरबो ना एना तोड़ दो। ले खो खो, ले खो खो खो, नोथ ना खो के तोरा बैठा गए। दाई खेबे खेबे कि घर छोड़ के जाबे? बाज, खेबे कि घर छोड़ के जाबे? निकल घर से, निकल निकाल घर से, उठ उठ उठ। देखी सुन आ सुन, कान खोल के एक बात, अगर तू अपन सलामती चाहे छै, दुनिया में जिया चाहे छै, तो मुंह में सबसे पहले तू लगाम लगा ले। आय के बाद अगर ककरो कान में चलि गेल तोहर बात, हम दुनू गोतिन तोरा ई दशा कऽ कऽ घर से निकाल लियो, खास तौर पर तोरा बेटा दुनू के कान में, तो जहाँ भी दुनिया में रहबी ना, खोज के दुनू आ ई कुत्ता के मारि मारबौ जे तोरा मौत भी नहीं अयतौ। चल जो अब आई अंगना का दरवाजा तो वाला बंद भऽ गेल, दोबारा नहीं आई है ले। ना तो ओहि दिन तोरा अंते रहतौ। ई लऽ ले आ कतौ रोटी लेबे? रोटी दऽ दियौ, दऽ दियौ। निकाल। आइ दिन से घर नहीं आई है लौट कर, एन्ने का रास्ता भूल जो, निकाल निकाल। मनसा फोन करतै तऽ कहबै कि जे दिमागी हालत मायके अचानक खराब भऽ गेलै, मौसी लऽ गेलखिन राँची, ओतहि डेथ कऽ गेलखिन, आके क्रियाक्रम कऽ दियौ। सुनथिन ने दीदी? हाँ हिनकर तऽ भैया हिनकर बात सुनै छै, हमर मनसा नहि सुनै छै हमर बात, केना ओकरो सम्हारि लेथिन। हाँ हाँ, देखियौ दुनू भाइके हम सम्हार लेबै की। ठीक छै।